देखू ने बौआ, अहाँके भैयाके गेला बाहर कते दिना भऽ गेलै आ फोन करै छै तऽ फोने नहि उठाबै छै। आब अहाँके भैयासँ बात करैके बहुते मन करै है हमरा। ए भौजी, भैया काम करे बाहरा गेल हवा तऽ काम नहि होती, बिजी है, एते लोग चिंता लेलकै या। ये बौआ, हम बुझै छियै कामके सिलसिलामे गेल है बाहर। एक तऽ माय दिन राति ताना मारैत रहै छै आ ऊपरसँ घरोवला हमरासँ नहि बतियेतै, बोल भरोस नहि देतै तऽ हम ककर सहारा जेबै बौआ, से कहू तऽ। ए भौजी, हम सुन छी ने, एते टेंशन केला लै छी? भैया अहाँके सब दिन एहने माया करिते रहै हवा, झूठो के एते टेंशन लै छी। उठो, झूठो के एते टेंशन लेने रहै छी अहाँ। ई छौड़ा मुंड खराब करि देने छल। नहि पीने छलियै तऽ आरो केना नहि होइ छल। आब कनि मुंड नीक लगैया। हे, ई बड़का घर के बेटी भी है, सिगरेट पिए छै, एकरा ला तऽ 150 होबे करतै। एकरे से शुरुआत कयल जाय। बौआ, ई कथी करै छै? कथी करै छियै से नहि देखै छ? सिगरेट पियै छियै, आँखिमे बटम लागल ह। बौआ, देखऽ सुनऽ में तऽ बढ़िया घर के बुझाइ छै, आ ई कोन काम करै छै, सिगरेट पियै छै? हैं, कथी हमरा झूठ फूस के ज्ञान दै छ? जे हमर बाप छ, जतऽ जाइ छ ततऽ जा ने। बौआ, तोहर अपन बाप तऽ नहिए छियो, लेकिन बाप से रह तऽ छियो। हमरा जे नीक लागल से तोरा हम कहलियो, जाना तू। आ कहलियो बौआ, 150 रुपैआ नहि छौ तोरा लए? बड्ड भूख लागल है। हमरा सिगरेट पिए ला अपने पुगबे न करे, तोरा कतऽ से दिया पैसा? तू दऽ ने 200 रुपैआ। बौआ, 200 रुपैआ जे हमरा लए रही तऽ तोहरा सिगरेट के धुआं कैला सूंघे अयती? तऽ हम होटल में जाके खा नहीं लेती से कहता। अपना घर दुआर नहीं हा से घर दुआर में खेब? भीख मांग का होटल में खाइ छा? की कहियो बौआ, घरो द्वार है, जमीनो जथा है, बुझलह? लेकिन हमर घरे वाली खत्म है, ओकरे चलते हम घर छोड़ के भागल छी। आब तोरा लग पाइ छौ तऽ दऽ दा, होटल में खा लेब, आ नहि छौ तऽ छोड़, हम जाइ छी। हमरा ला नहीं हा पैसा तैसा, दोसर दुहार देखा जा। माय, कथी करै छौ तऽ बैठ के माय? कथी करू, हमर तऽ भागे कपार जरल है। कथी बोलो माय, से ना बोले छी? भाग कपार जरल है ते कथी नीक तऽ अपना आरके जिंदगी हो के जिंदगी तऽ साँचो में बड नीक है, लेकिन यह भगली जे ओ अपना घर में आयल, ओकरा चलते हमरा गांव समाज में चलल मुश्किल भऽ गेलै। कथी भऽ गेलो से? कथी कह देलको उससे तोरा? की कहियौ, टोला में चलै छी तऽ लोक चले न दैया, सब ताना मारियो कि ई पोता पोती के आँखि नहि देखती कहियो। आ हमरो बुझाइया, आ भगली के कई साल भऽ गेलै शादी के, एकरा जोरे जकर जकर बियाह भेलै, चारि चारि गो धिया पुता बड़का बड़का भऽ गेलै, आ ई मनुष्यत के कहिया होतै से न जाने। हमरा तऽ बुझाइया कहियो एकरा होबे न करतै। कतऽ कहाँ के हमरा घर में टका बैठ गेलै। गे माय, बात तऽ तू सहिए कहै छी। अच्छा ले, टेंशन नहीं कर, हम तोरा एगो बात कहियो। कोन कथी कहै छै? ओकरा घर में रहे दही, बुझी कि नौकरानी है उ, बुझले? आ भैया के दोसर बियाह कऽ दही, तभिए तू पोता पोती के आँखि देखबे, नहीं तो जिंदगी में कहियो नहीं देखबे, बुझली? बझनिया के बझनिया उ रहि जेतो। बात तऽ तू सही कहै छी बेटी, लेकिन केना करा दी से समस्या है ना। छौड़ा माने चाहे नहीं बियाह के लागी। गे माय, तू कोन भरम में छे? भैयो को मोगी नहीं सोहाई है। अब तोरा भैया थोड़ी ना कहतो कि आबि के हमरा बियाह कऽ दे। भैया से तू बात करबही ना। हाँ ठीक है, तू सहिए बात कहै छी बेटी, बुझली? आबे दे तोरा भाई के एक बाजी, आ तब एक बाजी बात के लारी छी केना की से, ओकरो मन के बात तऽ बुझबै कि नहि न। ई मौगी के भरोसे जे रहबे तऽ जिंदगी भर ताना पानी सुनते रहबे। अच्छा चल, झूठे के तू टेंशन लै छै माय, आ ओना जो टेंशन तू लैत रहबही आ तोरा कुछो भऽ जेतौ तऽ हम सब केना रहबै? हम सब मरि जेबै बुझाइ है। ये बेटी, टेंशन वाला बात है, चारि गो लोक जे कहि दै ही ना तऽ टेंशन भइए जाइ। चल। हेलो, के छो काका? कथी भेलै? कथी बजै छौ काका? My hospital में है, आ माय के भेलै के सीरियस है। पैसा ओ काका हमरा लग कहाँ है पैसा? हम कतऽ से जोगाड़ कऽ के देबै जे माय के इलाज होतै? तू तऽ सबटा बात बुझते छो काका, हमर ससुरा के आदमी सब केहन है, हम केना के व्यवस्था करू? केना तो काका हमर माय के जिया दो काका, तू एक कौना के जोगाड़ लगा दो काका, तब माय के इलाज कराब होते का गलत। अब केना होते? भगवानो गरीब आदमी के दुख दे, हमरा माय ला तो एको रुपया नहीं होते, केना के इलाज होते माय का? भौजी कथी भेल? केना कनै छियै? ये बौआ की कहू अहाँके, हमर माय हॉस्पिटल में भरना छै, आ हमरा ले एको रुपया हाथ में नहीं जे माय के इलाज के लागी दऽ देबै। कथी करू नहीं करू कुछो नहीं पूरे। ए भौजी अहाँ लग पैसा नहीं हेबो, बड़की मम्मी लग कमी ही पैसा के। एक बेर जी मांगि के तऽ देखियौ, एहन समय ने नहीं हेल्प करत तऽ केहन समय नहीं हेल्प करत? ये बौआ अहाँ कहै छियै देतै, एहि घरमे एक कर दाना खाइ छी तऽ मायके आँखि लागि जाइ है, हमर मायके इलाज के लागी माय पैसा देतै? बुझाइए अहाँके देतै पैसा? कभी भी नहीं देतै। ए भौजी एक बेर जी मांगि के तऽ देखियौ, देतै पैसा। ये बौआ विश्वास तऽ करू, माय कोनो भी हालत में नहीं देतै हमरा पैसा। एगो बात कहू तऽ बड़की मम्मी का हवा? बारी में। चलू ता। देखै छी सब कहै छियै जराबे के लागी मौगी के ही, कनी कनी कह के जरेबो तऽ सब जरि जतै, खत्म भऽ जतै, तऽ गैसे पकड़तै दिन राति। बाप रे बाप, बुझै छै होय तऽ गरीबा घर के बेटी, कनी धन कनिका घर के रहती ने तऽ और ई की करैत की न से पता न। कहाँ टूटी? बड़की मम्मी कथी करै छियै? कथी करै छियै? देखी नहि छी काम करै छी, सब हमरे माथा पर आइ छै लदाइ। आ एकरा कथी भेलै से हुच के? माय हमरा घर में बहुते बड़का समस्या पड़ि गेलै, माय सीरियस है, कली कनी मनी दवा दू न लग जेबै हॉस्पिटल माय ला। ए तोरा पैसा चाही? पैसा कथी तोर मरला हवा बाप ये कमा के धऽ गेल है, तभी चाही तभी 25,000 20,000 कथी गे खजाना हमरा घर में कोनो अनाथ के लागी खुलल। एकर माय मरै छै तऽ मरि जाइ ने, मरि जेतै की भऽ जेतै? एहन समय में अहाँ मदद नहीं करबै माय तऽ के करतै से कहू तऽ? ए ठुना को नाय बंद कर, ठुनकै छै बड़ मतार पर माया लगै छै ने तऽ एहि घर में कैला रहै छै गे? जो ने मतारे लगिन रहिए, मतारे के सेवा पानी करिए, मतार लग अगोर के बैठल रहिए, हमरा लग रहे के जरूरी ना है। माय एहन समय में एगो गरीब के मदद नहीं करबै, अते धन संपत्ति लऽ के अहाँ कथी करबै से कहू तऽ? कोन बेसी दवा मांगै छी? 30,000 रुपया मात्र मांगै छी, दऽ दू ने, गोर लगै छी माय, हमरा माय के बचा लू। ए बड़की मम्मी सही बात तो बजिए भौजी, दिए ना पैसा, केला एते कठोर बनै छै अहाँ? चुप, तोरा खाय लागे पेने लागी भेटै छौ से तोरा बुद्धि फुराइ छै गे? हाँ ठुनक नाय बंद कर, हमरा पास पैसा नहीं, मरि जाओ चाहे जरि जाओ कुछो करू। ठीक है माय, अहाँके दै के मन नहीं आबऽ तऽ नहीं दियौ, हम खाली हाथे जाइ छी, मरलो मुँह तऽ माय के देख लेबै ने, आ होतै तऽ ओने कतौ जोगाड़ लगा लेबै, भीख दुख मांगि माय के जिया लेबै। ऐ सुन, कतौ जाय के जरूरी ना है, मरही तऽ मरे दही, अगर हमरा मर्जी के खिलाफ चलि गेले हमरा घर से कदम बाहर तो दोबारा ई घर में कदम नहीं राखी है। माय एक बेर अहाँ दिल के कते कठोर आदमी छी से कहू तऽ, कम से कम एक बेर माय के मुँह तऽ देख लेबै। अहूँ तऽ केकरो माय छियै माय, अहाँ दुख नहीं बुझबै तऽ के बुझतै? अहाँ पैसा नहीं देलियै नहीं कोनो बात, लेकिन खाली हाथ तऽ चाही तो अपन माय के मुँह देखला, ओहिमे तऽ नहीं रोकू माय। कोनो जरूरी ना है जाय के, एक बार पिताजी कह देलियो ना त कह देलियो, सुनाई नहीं पड़ै छौ कि ठेकी धैल आ गया। आ तू कथी बेसी नफारी जब लाबै छी, एकर हम दर्द बने लागी। घर के गार्जियन बुझाइ छै तोरे बना देले छियो हम सब चीज में, मम्मी बड़की मम्मी एना बड़की मम्मी ओना। एकरा तो हम देख लेलियो एकरा जोरे ना त ठीक न तो चल के जा कर जा। आयो जानू एगो चीज कहू त, अहाँके हम के बारे में केना पसंद पड़ि गेलियै? ए पसंद के देखी हम अबित रही आ जब भी हमरा मोटरसाइकिल पर बैठली ना तभी हमरा घंटी बोले लागल, घंटी बोले लागल मन में, बड़ा पसंद आ पड़ गेली वही बेर में। यो मनो में घंटी बजे है अब हमरा बोले लागल रहे। जते प्यार अहाँ हमरा से करै छी ने जानू, तते प्यार हमहूँ अहाँ से करै छी, लेकिन एगो बात हमरा जिंदगी में कहियो धोखा नहीं देब। केहन बात बजै छी अहाँ, हीरा सन के छी अहाँ, अहाँके छोड़ि के हम कहाँ जेबै? कला हम अहाँके धोखा देब? कहियो न धोखा देब हम अहाँके, हमेशा प्रेम करते रहब। सएह ई बात याद रखने रह, बुझलियै? एगो चीज कहू त, अहाँ जे कहने छलियै हमर घरवाली है तो केहन टाइप के है? तोरी के कैला ओकरा बारे में नाम चिंता लेबे लगलियै? से वाला बात नहीं है, फिर बाद में हमरा छोड़ देबै ओकरा माया करऽ लगबै तब? केहन बात कहै छै अहाँ, भले ही वो हमर घरवाली है लेकिन हम ओकरा एको रत्ती वैल्यू न करै छी, जुत्ता के तरी में रखै छी आ हम ओकरा माया करबै, अहीं के माया करब सब दिन। तो सएह कहियो नहि छोड़ब हम। नहीं छोड़ब। कथी करै छी एहन सुनसान जगह पर? नहीं ठीक एरिया है, चलू ना रूमे में गप करै छियै। रुकू न कनी देर, नहीं देखै छी कतेक गरम लगै छै ओनी, ताहि लेल चलि अबै छियै चौरी में हवा खाइ के। ई त बम बम है हमर बेटा आ उ पुतोहु तऽ हमर न है, तऽ केकरा जोरे ई चौरी में झिलेर खेले छै? अरे तोरी के बौआ रे, बम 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 रे बाबू छै, कोन उपाय लगावा? कोन बम बम केकरा खोजी छा तू? तो बम बम नहीं छै हमर बेटा, नहीं छै तो हम थोड़ी बम बम छियो, अमर नाम हबा अमर। अरे रे तो बाप के बिसरि गेले? जबरदस्ती केकरो कहै छौ बाप बाप, हम तोरा चिन्हबे न कर छौ, तू हमर बाप हो गेला। अरे बाप रे बा, रे मतारि तऽ बिसरिए गेलू हमरा, आ बेटो भऽ के बिसरि जा गेले। आँय कहाँ से आयल छ? कहीं पागल खाना में से न त निकल के आयल छ। बाप मतारी कथी बजै छ कथू न समझै छ। लोग कहै छै जेहने बाप तेहने बेटा, लेकिन हमरा घर में तऽ जेहने माय तेहने बेटा भेलै। तो बाबू हमरा सनका देबा, तू सनका देबा, कहै छौ न चिन्है छियौ तोरा हम। नहीं बोलू ना पागल देखाइ। केहन दिन हमर चलि एलै, केहन दिन आबि गेलै हमर जे आब बेटो नहि चिन्है छै। हे भगवान, हाय हम पागल छी? आँय ई हमर बेटा है, बेटा के बेटा नहीं कहते कथी कहते है? कथी बेटा बेटा के रट लगेले छ? बाप दाखिल आदमी तू न रहता ना तभी हम कहै छौ पुलिस बोलबा के भीतरी करवा दितियौ तोरा। चिन्ह न जान मैं तेरा मेहमान, 20 बेरी कह देलियौ न चिन्है छियौ, बेटा बेटा करे अभी। अरे बाप दाखिल नहीं बापे छियौ, कैला नहीं चिन्है छै हमरा? आँय ई के ई कोनो है? ई नारी है, नारी न देखै छौ, नारी है। अरे नारी है तऽ हमहूँ देखलियै नारी है नारा है। तऽ कथी करे के है? एकटा घरवाली हेबे करू, एकरा लऽ कऽ तऽ की करै छै? हे भगवान, कोन घरवाली कथी बजै छियै जानू, झूठ न बजै बुढ़वा पागल। तो केहन छुछुनरी छै? आँय एक हम की करै छै? एकरा बियाह भेल है, एकरा घरवाली है। तू कले झूठ बजै छ? कत बड़का भी है, बड़का भी दूर रहबा कि न रहबा? हम ही पागल छी, पागल छ। फाइट कराउ ना एहन एहन आदमी से तू रहना तऽ कथी चोरी न टूट जाए। हाय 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 चला रे, हम तोरा न चिन्ह छौ, ज्यादा कहबा तऽ हम पुलिस स्टेशन में चलि जेबो, रिपोर्ट लिखाबो, जेल में करवा देबो। चलू यार। बाबू की लिखल है नहीं लिखल है से नहीं जान। हे भगवान आब हम कथी करियौ? रे बम बम, रे बम बम बौआ रे, हे भगवान आब हम कथी करियौ? कहाँ कहाँ बौआइ छी, एते टाके शहरमे हम असगरिते भटकै छी। एकटा बेटा भेटल तऽ मनमे आस जागल, आस की जागत, ओ तऽ निराश कऽ के चलि गेल। आब हम की करू? आँय बौआ रे, भागि गेलै भागि गेलै, ई केकरा लऽ कऽ घूमै छै? हो। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।